गेलै बाबा दुआरे के माँ, खेत गेलै बाबा बाजार गेलै माँ, घरबा में आजा बलमा। समझ प्रणाम। हो यौ हाथ लगू, एम्हर कतऽ एलियै यौ? ए बहुत पंचर भऽ गेलै तऽ एनाहिते एलियै पैदले। हमरा लगैया जे ई आ दुनू समय तऽ बताह हकान छेबे करी, एकरा बीचमे अगर हम पड़लहुँ तऽ हमरा आइ जी हा बेहाल भऽ जायत हाल। एहि दुआरे एकरा हम हुनकरे लए भेज दै छियै। हँ, चलू चलू चलू। केम्हर से जेबै? एखन तक धिया पुता सब जलखैयो लऽ कनि कंचन रोपैत रोपैत 2 साल फसलो नहि होइ है। बहिन की करू, फसलो नहि होइ है, खानो पीनो नहि लऽ कऽ आयल। आब की करू? तखन तऽ की करै छला रे? तहन पानि तानि लऽ कऽ एला हन। कंचन 2 साल से लगबै छी, ओ नहि लगै। फुली खेलै छलियै तऽ हम पानि कखन पीबै? आँय, काल्हि फुली खेलैत रहबी के? आँय, हम पानि कखन पीबै? जो भाग, जो खाना लऽ कऽ अबिहा। समय देला या अरे समय। घर के की समाचार है? की कहू, परसू तऽ भैंसे बिसरि गेलै। हमरा लगैया ई दुनू समय अकान बतान छै। एकटा कहै छै आम तऽ दोसर कहै छै इमली। एकरा बात तऽ हमरा नहि समझमे आबि रहल है, एकरा आबि रहल कि नहि आबि रहल इएह बुझी। हमरा लगैया जब तक हमरा आब जबक चाही, ओकरा तऽ मिला देलियै। आब एकरा आब ई अपन दुनू घर थमन करैत रहू, हम चललहुँ। चललियै हम, तू सब गप कर लिअ। रुको रुको सब रुको, समझ के लऽ कऽ एलियै हँ तऽ चाय पानी अहूँके ने भऽ जायत। चलू चल, चाय पिएबा तऽ हमहूँ रुकि जेबा। हँ चलू चल चलू, रौदो भऽ गेलै हन बेसी आ समझ के लऽ कऽ जाइके है ने। ओते भैंसी तऽ बिसकिए जाले। समय बहुत दिन के बाद याद भेलै, रास्ता पेरा बिसरि गेल छलियै की? ए बेंगलोर में बड़ मोन लगलै। ठीक है। 1 महीना पहिले तऽ हमर बेटा पंजाब चलि गेलनि। झगड़ो बैठल छ, समय देते तीन पर आले कनि तमाकुलो चुना के खियाब न। हाँ हाँ दै छै तमाकुल दै छै। ई बहिन के दुनू बताह के चक्कर में हमरा लगैया जे ई पीस देत। 1 कप चाय के लालच में खैनी खिया समेत के लऽ जा। ई की बजै है अपने नहि बुझै। हम तऽ हम तऽ सभटा बुझै छियै, लेकिन आब कहबै कि ई कहै छै आम, ओ कहै छै इमली। जल्दी से खैनी खियबै छी, हम एतऽसँ भगै छी। हमरा चक्करमे रहत तऽ बताह भऽ जा। हमरा लगैया जे घर पर चिन्हबो नहि करत लोक। ले खैनी एला, हम चललिया, तू सब गप कर। की कहे हमर समय? समझ कहैया जे धान कते भेलै? 2 कुंटल तक भेलै एहि बेर। ओ हमर समय की कहलकै? दुनू के समझा समझा के हम पागल भऽ जायब। तोहर समझ कहलकै जे 2 कुंटल धान भेलै, 2 कुंटल। से कहलकै? बहिरा समझ हर बेर बाबा धाम जाइ छलियै, एहि बेर गेलियै किया नहि यौ? ए नाच देखले नटुआ तऽ बड़ी बेजोड़ छलै। की तू सुनै छ की कहलकै तोरा? की कहलकै बाबा धाम करे गेलै तऽ नटुआ नटुआ करै छ। कहलकै बाबा धाम जे हर बेर गेला, एबरी गेल छलहक? एहि बेर नहि गेलियै बाबा धाम, मौका नहि मिललै। हाँ तऽ से कह ना जे एहि बेर नहि गेलियै। एहि बेर नहि गेलै बाबा धाम, मौका नहि भेटलै। आ हम जाइ छी एतऽ से, तोरा सबमे पागल भऽ जायब हम बहिर बता में। गला बाजि गेल चिचिया चिचिया कऽ। एते खान से समेट के बैठो ने छ, चाहियो पानि नहि पुछबहक। टेंगरा कतऽ छ रे? हाँ, छियै। तो नाना के गोर तोर लगी न चाहियो ताहियो बनलो कि नहि रौ? हम अभी बनते है, अहाँ तऽ चूल्हिए पर बने, अहाँ कोनो गैस छियै खरीद के देने? ठीक छै, गोर लगलै। ई सब अंगना में कनि दऽ दिहक। हाँ, लऽ जाओ, खोलबो मोटरी नहि लऽ करै, जाओ। खोलि के लऽ जा ने, खोलि के लऽ जा आराम से। कथी बान्हि के अनलियै यौ समय? आ सब दिन ई कथी देलकै से मालूम नहि ने। ओल लगैया जेना ओल। ई हमरा ई दुनू समय लगैया जेना एगो बाँस में लाठी आ लाठी में टोटा। बुझै कोई कुछो नहि कहै छै, किछो कहै छै, बुझै किछो। नमस्कार दर्शक बिन, आशा करै छी अपने सबके ई वीडियो नीक लागल होयत। तऽ हमर चैनल सातो विद्या नाशके सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू आ घंटीके सेहो दबा दियौ, जाहिसँ हमरा सबके नवका वीडियो सबसँ पहिले अपने पास पहुँचत। धन्यवाद।